बात है सर, हम घरमे रहै छी तऽ हमरा एको मिनट नीक नहि लगैए। एको बेर जे नहि बतियाइ छी तऽ मनके सन्तुष्टिए ने जेना नहि मिलैए। कहै छी आब कतऽ ही बिजी, फोन उठबे है? उठे। हेलो। हाँ हेलो, अहाँके हम कते दिन कहने छी कि एना अपने मनसँ फोन नहि करू, आ बाबूजी कहूँ देख लेती तब? ये फेर अहाँ बाबूजी के बीच में घुसाइए देलिए। हम कहलिए कथी कहै छी पहिले ध्यान से सुनू, बाबूजी के बात छोड़ू। कहलिए भेट नहीं है भाई। नहीं नहीं नहीं, आइ हम नहीं आइ भेट। आइ हमरा बाबूजी के कैले ने कैला बड़ माथा गरम है, कथू भेल होते, हम घर से नहीं निकलब आइ। कि देखी फेर बहाना अहाँ लगा लेली। आइयो एकटा बात कहू तऽ माथा गरम है अहाँ बाबूजी के, अहाँ केला नहीं एबै? यदि नहीं आयब ने तऽ सुनि लिअ हमर बात ध्यान से, हम ही अहाँके घरे चलि आयब। देखू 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 रूपचंद, ई बात अहाँ गलत बजै छी। हमरा घरे आबैके कोशिश नहि करू। अहाँ रुकू, हम कोनो बहाना लगबै छी, बाबूके हम कुछो कहै छी। ये ई नहि भेलै बात। आ बेसी जे तबियत उबियत खराब है ने तऽ दू चारि गो गोली लाबि कऽ दोकान पर से दऽ दियौ, हेतै। लू राखू आ जल्दी आउ। एके बेर थरकेली तहीमे कही नहि नहि हम अबै छी अबै छी। खाली बाबूजी बाबूजी बाबूजी, हमरो बाबूजी से ओकर बाबूजी बड़का है। ताले कनी देर स्वीट साइट ली छी। लवली, लवली बेटी। हाँ बाबू। ए, कथी करै छलै गा? कुछो नहीं करै छली बाबूजी। आ नोकरबा कतऽ हो असगरुआ? बाबूजी हम भोरे से ओकरा नहीं देखलियै, पता नहीं कतऽ गेल है। अच्छा ठीक छै, सुन कहलियौ उ एतौ ने तऽ उ एतै तऽ कहीं पुबारी छोड़ि के पोखरी के एक देखाबै लए, आ तू तारे घरे में रह, हम कहीं बाहर से एली। लेकिन मिल लेलियो तो मुझे है साथ। बेटा। हाँ बाबू कहा ना। अच्छा कतऽ से एला? अखन तऽ पोखरी पर गेल छलियै, अपने पोखरी पर। अच्छा पढ़ाई लिखाई निमन भऽ रहल हो ने बौआ? पूरे पूरे पासे होबै एहि बेरी हम। अच्छा ट्यूशन उशन निमन से कर रहल छै ना? ट्यूशन में जाइ छी ना तऽ हमरा एगो छोरा कथी कहैत रहे, हमरा जगह पर नहीं बैठ, हम जबरदस्ती बैठे छी। अरे बाबा जबरदस्ती नहीं करे के है। हाँ? तोरा पढ़ पठेने छो, पढ़ बढ़िया लोग बन के है, जेहन पापा है। हाँ। बाबू के है ना तोहर? बहुत बड़का गांव में एकदम प्रसिद्ध लोग। तो हमहू चाहबे कि हमर बेटा हमरो से बड़का प्रसिद्ध होए। बाबू तो सुधे चैलेंज करे है, बाबू के सपना साकार होते कि नहीं होते। कौन अलमेल में पड़ गेल बेटा? नहीं बाबू कतौ नहीं, हाँ बड़के आदमी बने बाबू। हाँ, तोरा जे कुर्सी तोरे समार के हौ, अब हम बूढ़ वृद्धा भेली, बुझल ना? ठीक है बाबू तू टेंशन नहीं लेना, टोला तोहर जब मोहल्ला- संपत्ति हम ही संभालबा। टोला मोहल्ला में अपन इज्जत बनेने रह जेन बाप के हौ। एकदम एकदम बाबू, तोहर पगड़ी नहीं गिरता नीचा। हाँ से है, हमर पगड़ी के ध्यान रखिए आ ख्याल रखिए। हाँ हाँ बाबू। अच्छा तो बेटा हम कनिका बाजार होके अबै छियै। बाजार जाइ पढ़ाई छह? विषय में ध्यान दे। हैं? हेते बाबू, हेते। तोरा बाजार से कुछो ला दिए के हो? अब, समोसा ला लिहा तीन चारिटा। अच्छा ला राजा बाबू ला। हेते बाबू। तऽ सोझे बोमी कसे कहीं को दाया बाया करबै तऽ हमरा कोनो खैर नहीं, खैर भगवान ही हमरा लागी ने। दहेज के कारण कैलक आत्महत्या, ई कथी कथी सब होय है दुनिया में। कथी आइ के बाबूजी घरे हबा? अभी तो नहीं ही घरे न हबा। नहीं तो सुनू ना, रूपचंद मालिक समाद पठेलक अहाँके लागी। कथी कहलक? भेटाब लागी। धीरे से बाजू ना, कोई सुन लेत हमरा घर के। तो फोन केला नहीं लगी अहाँके? ये कथी कहू, बाबूजी छले घर में तो डर से हम मोबाइल छली फ्लाइट मोड पर कऽ देने। ए तो भेट जेबे कि ने? भेट हाँ जेबे, जाओ अहाँ समाद पुगा दियौ। हम कहि दी ग मालिक के तो कते जोर से बजै छी, कोई सुन लेतै। होते मालिक। आ कहलिए मिलकाइन अहाँके नौकरवा कहाँ? हमर नौकरवा बाहर गेलै, जाओ अखनी जाओ। बाहर चलि गेलै? हम बाहर चलि गेलै, जाओ हम जाइ छी। होते मिलकाइन नौकरवा हब्बो नहीं करे नौकरवा, लेकिन बड़ सुंदर है देखो में, केहनो हमरा दर पियास तऽ नीके है, हमरो मन डोलि गेल हब। जाइ छी जाइ छी। कतऽ गेल छलियै? गेल छलियै खेते। खेते? हम गेल छलियै अहाँके भेटे। हम गेल छलियै अहाँके खोजे। कतऽ? चौरी पे। हम छलियै अहाँके घर। मालिक छलैया हमर? मालिक न हबो, मलिकाइन हबो, रूपचंद मालिक न हबो से बजल कि हमर भेटे लागी। एक बात कहू, रूपचंद मालिक आ हमर मलकाइन तो गुटुर गु गुटुर गु करी आ कर लिया। आय हाय, देखा है पहली बार सजनी की आंखों में प्यार। टिन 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 टिन। केकरो my साला बाघ ने बियले जे अइ गूगल जरे अइ गूगल के विपक्ष में बैठ सकैया। केकर मैया भाग बियाल, कौन बनल मिथिला में शेर रे? केकरा में एते हिम्मत जे टिक्की वाला से लेले टक्कर? साला ओकरा तो दरार फाड़ देबे हम। हे जान प्यारा छोड़े तो रास्ता क्लियर कर, नहीं तो बारूद जखन भस्म कर देबो भस्म। हे चुप, आवाज बंद, मुंह गल कौन दू नाम रखने ले से साला गिन लगे अब। आ तू कहे छे चट्टान बन के गिर पड़बो तो हक देबे। हे के केकरा पर चट्टान बन के गिरते उ समय बतेते, रास्ता छोड़ नहीं तो सीना में गोली मार के जंगल धर लेबो साला। अच्छा बड़ निमान, साला जंगल में आके जंगल में जाइबे रे, तोरा तो जहन्नुम में पठा देबो। अभी जगह निमन हो आ खोजो हमर जगह में आयल छे तू। ए साला तू हमरा जरा टकराव, हमरा जरा हट लगिले, हट लगिले साला। ए, फड़फड़ा ने बेसी हड्डी टूट जतो ई बुरस काल में तो जोड़ा के लागी सुइया धागा खोजे पड़तो से बुझ रख। ए, तोरा देख लेबो, तोरा देख लेबो, देख देख ले। लेबो रे टिक्की वाला। ले, देख ले ना तो पहले साला भगे छे साला, बार बार हमरे अगाड़ी पड़े बा, पता नहीं बुझाई एकर मौत हमरे हाथ से लिखल है। आप जे भेटते तो साके छोड़बे नहीं। आना रे आना, साला ने तो मसोर के नहीं धा देबो तब बुझिया तू गूगल। एकटा बात तऽ छै एहि समाज में आइ पाँचम टोली प्रधान भेलियै, केकरो धार बिगाड़ नहि छलियै, लेकिन जे गूगल के धार बिगाड़ करै छै ओ गूगल कखनो ओकरा नहि छोड़ै छै। मालिक प्रणाम। प्रणाम प्रणाम। आ की रे होशियार छन, आइ बहुत दिन के बाद देखै छियौ। जी मालिक, बहुत दिन से हम सोचै छलियै कि मालिक से भेंट घाट करब, लेकिन टाइम नहि भेटै छला तऽ आइ एलियै। अरे कह न कह, की बात छै, की बात छै, कहबे तखन ने बुझब। कहलियै मालिक छोटी मुँह बड़ी बात, कहलियै अपने मलकान नहि लभली, हाँ ओकरे लागी एकटा बहुत सुंदर लड़का देखलियै, बहुत नीक घर बर है की। ए बड़ा शुभ समाचार लगैला रे होशियार चंद, लड़का केहन और कतऽ के छै? अपने पड़ोसी गांव के विधायक जे है उनकरे लड़का है, इंजीनियर है, नौकरियो चाकरी करे छै मालिक। आये अरे विधायक साहब के लड़का छै? जी मालिक। तखन तऽ बहुत नीक, बहुत नीक होशियार चंद। ले एकटा बात कर। जी। तू ओकरा सब दिसन से हाँ। समय ले, एक दिना देखै लए चलै छी अपना सब। जी जी मालिक, हम ओही लागी अपने ही लंग आयल छलियै। अच्छा ठीक छै, ठीक छै होशियार चंद। सुन। जी मालिक। लेकिन हाँ। एक दिना जो उ टिक्की वाला टकरायल रहो ने हमरा जरे, हाँ। ओहि साला के बारे में कोनो अता पता चललो कि नहीं? अखन तक तो मालिक नहीं पर अता पता चलल। हमारे पृथ्वी में कोई बड़का दुश्मन या एकटा उ टिक्की वाला, ओहि साला के तो एक दिना सीना के भूजी भूजी क के हम पारी पकड़ लेबे। मालिक एहन अभी शुभ घड़ी के बात चल रहा है ना, तो ओहन चीज नहीं सोचल जाओ। रे अखन नहीं, हम अपन बचिया के शुभ शुभ का विवाह क के पहिने विदा क दै छियै। हाँ। ताहि के बाद ओहि साला के एहन गोली ने मारबै हाँ। जेना चल्ली में छल्ली छल्ली भूर रहै छै, हाँ। तेना ओकरा सीना में छल्ली छल्ली भूर रहतै। मालिक पीत ओते ठीक नहीं होइ छै, अपने केला उग्रस्त होइ छै। आ सुन होशियार चंद। जी मालिक। बेटा वाला के जानकारी को दही। हाँ। समय कहिया दै छौ? हाँ। हमरा कह दिया तहिना चलै छी एक टोली। अच्छा ठीक है मालिक, जहिया उ समय देते ना हम अपना ही के फोन कर देब, अहूँ तैयार भऽ जायब। आ हेतै, हेतै। जय राम जी की। जय राम जी की। जो फोन केलकै या कही अहाँके हमरा अखनी से अखनी मिलके है, कथी भेलै? काल्हि तऽ भेटल रही तऽ कते नीक रहै, हँसी खेलैत रहै, पूरा टेंशन में पड़ जाइ। सुनू ने ने कथी कहै छी। कथी भेल लवली? कथी कहूँ आके, हम तो बड़का टेंशन में छी। कथी कहूँ नहीं कहूँ, एगो बात हमरा कहू तो कथी कहूँ, हम तो बहुते टेंशन में छी। एहन बात हम अपना घरे से सुनि लेलियै ने से हमरा देह हाथ थर थराय है। लवली, कथी सब बोलै छी अहाँ? कथी भेल अहाँ घरे? कोई कथू कहलक हँ? ये हमर बाबूजी ने हमरा पर बड़ी बड़का एकटा समस्या राखि देलकै। फेर बाबूजी? अहाँ तऽ बाबूजी के बिसरबे नहि करै छी। कथी कहै छी, सुनू ने पहिले। हमर बाबूजी ने हमरा लागी लड़का खोजी शादी करऽ ला। ई की बजै छी अहाँ? अहाँ हमरा बारेमे कनिको सोचै छियै? आब हमरा नहि कहू कुछो सोच। हमहूँ बहुते सपना सजा कऽ रखने छलियै, लेकिन हम बाबूजी के अगाड़ी तऽ नहि बढ़ि सकै छियै ने। देखू, कोनो बात नहि, अहाँ टेंशन नहि हो, उदास नहि हो। अहाँ एकटा चीज करू, अहाँ हमरा सच्चा प्यार करै छी ने? हँ, आ शादी हम वहीं से करऽ चाहै छी। कथी कर? अहाँ कुछो करू, हम नहि बुझै छी, लेकिन हम दोसर लड़का से बियाह शादी नहि करब। टेंशन नहि करू, अहाँके हम दोसर जने बियाह शादी करऽके समये नहि देब तऽ अहाँ दोसर जने केना करि सकै छियै? आ ओ तऽ हम कहियो होइ नहि देबै। तऽ अहाँ अहाँ कुछो करू ने तब ने। ठीक है, अहाँ टेंशन नहि करू। अहाँ अखनी घरे जाउ, अहाँ अपना घरके गार्जियन कुछो नहि बजाउ, जे करके है ओ हम करबै, अहाँ टेंशन नहि लू। ठीक, जाइ छी हम। लेकिन अहाँ अपन ख्याल राखब। अहाँ आइ देने नहि आयल छली, अहाँ आइ देने आयल छली।